नमस्कार, अपनेके स्वागत कर रहल छी। एखन ई खरथुआ छै आओर खरथुआ अहाँके बिजली पंचायतमे अबैत छै। बिजली ओ जगह जाहिठामसँ मधुबनीके पूर्व सांसद आओर वर्तमान सांसद ई दुनू गोटाके पैतृक गाँव छनि, अर्थात हुकुमदेव नारायण यादव आओर अशोक यादव, हुनकर पुत्र अशोक यादव, हुनका दुनू गोटाके गाँव छनि। आओर बाढ़िके जे पानि छै से अहाँ देख सकै छियै जे कोन हिसाबसँ बाढ़िके पानि एहिठाम आबि रहल छै। आओर राष्ट्रीय राजमार्ग 57के ई दृश्य छै। आओर अमूमन प्रत्येक वर्ष जे छै से एहने स्थिति रहै छै। जब बाढ़ि अबै छै तऽ तकरा बाद जे छै से दुनू मतलब राष्ट्रीय राजमार्ग 57के बीचमे जे डिवाइडर छै, ओहि डिवाइडर चूँकि राष्ट्रीय राजमार्गके क्षेत्र छै तऽ एकर डिवाइडरके चौड़ाइ होइ छै। आओर एहिपर तम्बू लऽ कऽ लगभग एहिठामसँ दरभंगा मब्बी तक या ई कही जे शोभन तक या फेर ओहिसँ आगाँ मुजफ्फरपुरके जे मिथिला टोल छै ताहिठाम तक ई दृश्य जे छै से अपने सबके अहिना भेटत। आओर ई कोनो एक सालके नहि, प्रायः प्रत्येक सालके जे छै से कहानी छै। आओर ई सब अहिना सड़कपर रहबाक लेल जे छै से मजबूर रहैत छथि। आओर हमरा सङ्गे एहिठाम किछु आदमी छथि। की की नाम भेलै अहाँके? हुकुमदेव सदा। हुकुमदेव सदा। सबसँ पहिले नाक बन्है जाउ अहाँ सब। अहाँ सबके बुझल अइ जे कोरोना छै तखन अहाँ सब एना घुमि रहल छी, नाक बान्हू। गोसाई, की नाम अइ अहाँके? कृष्णदेव सदा। कृष्णदेव सदा। तऽ कतेक दिनसँ एहिठाम जे छै से अहाँ सब छियै? करीब 5-6 दिनसँ। 5-6 दिनसँ छियै? जी। कोनो तरहक जे छै से मदद या कोनो तरहक राहत अहाँ सबके भेट रहल अइ? कुछ नहि मिलल रहल। किछु नहि? कुछ नहि भेटल हँ, कुछ नहि भेटल। अच्छा, तऽ ई जे एहिमे देख सकै छी, हम राजीव जीके कहबनि जे ई जे तम्बू जे बनायल गेलै, मतलब प्लास्टिक व्लास्टिक सब किछु किछु नहि भेटल है? नहि भेटलै सर, कुछ नहि मिललै। अच्छा, आओर ई पानिके जे आमदनी छै से लगातार बढ़िए रहल छै या कम भऽ रहल यऽ? बढ़ि रहल छै। जी। तऽ जानि सकै छियै जे ई स्थिति जे छै से प्रायः कोनो एक सालके नहि छै। एहिसँ पछिलो साल हमरा सब व्यापक रूपे जे छै से एहिठाम कवरेज केने रही आओर एहने तरहक जे छै से स्थिति छै। राष्ट्रीय राजमार्ग 57के दृश्य छै। आओर हम राजीव जीके कहबनि कि कनेक जे छै से एहिपर एहि देखाबै जे केना केना ई तम्बू छै। आओर ई तम्बू छै, एहि तम्बूमे सब गोटा हमरा हिसाबसँ ई लगैए छेक कऽ बैसल छथि। आओर एहि एहि तम्बूमे कोन हिसाबसँ जे छै से रहल जा सकै छै, अहाँ देख सकै छियै जे फाटल तिरपाल छै, तिरपाल की एकटा प्लास्टिक छै जे लोकसब अपना हिसाबसँ रहल हेतथि आओर अपना हिसाबसँ ई एकर व्यवस्था केने हेतथि। आओर एहिमे जे छै से एक गोटा छथि। ई अहाँके की नाम भेलै? राजिंदर सदा। नाक बान्हू। तऽ अहाँ सब जे छै से ई पहिलेसँ व्यवस्था अपन कऽ कऽ रखने छियै जे जखने पानि बेसी हेतै तऽ हमसब एहिमे आबि जायब या फेर की केना? जी हाँ। अच्छा। हाँ। घर अहाँ सबके डूबि गेलै? हाँ। तऽ ई सब किछु गोटा आओर छथि जे अहाँ सबके घरमे पानि आबि गेलै। अच्छा, अहाँ सब कतेक दिनसँ छियै एहिठाम? एम्हर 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 बात करै छी, एम्हर आउ। कतेक दिनसँ छियै एहिठाम? 6 हफ्ता से। 6 हफ्तासँ कि 6 दिनसँ? 6 दिन से, 6 दिन से, हाँ। मतलब कोनो तरहक राहत ताहत किछु भेटलै अहाँ सबके? नहि नहि, किछो नहि हमरा आरके भेटल, किछो नहि। तऽ घर घर केम्हर छै अहाँ सबके? मुसहरीमे। मुसहरीमे। हाँ हाँ। तऽ कतेक कतेक गोटा छियै खरदुहामे? एहिठाम जे रोड पर छै से कतेक गोटा हेबै, कतेक घर हेबै? गिनल जेतै तब ने, नहि गिनल। 80 90 60 60 70 गो वएह ने हेतै। तऽ दरअसल ई जे छै से जे बिहारमे एकटा नया जाति बनायल गेलै महादलित कऽ कऽ, ओहि महादलितमे कहलनि हेँ जे हमसभ मुसहर समुदायसँ छी, अर्थात जे सदाइ लोकनि छथि तिनका सबके ई घर छनि, ई सब जे छै से एहिठाम छथि। आब जानि सकै छियै जे मुसहर समुदायके लेल, जे सदाइके लेल एकटा स्पेशल कैटेगरी बनायल गेलै बिहार सरकार द्वारा, ओ सदाइ सभक जे स्थिति छै से देख सकै छियै। आओर ई खरतुहा जाहिके बगलवला गाँव, मतलब इएह पंचायतमे एकटा गाँव बिजली छै आओर जाहिठाम जे बिजलीसँ जे छै से सांसद होइत छथि आओर ओहिके बाद जे छै से पिताजी सांसद होइत छथि, पुत्र सांसद होइत छथि, मधुबनीके प्रतिनिधित्व करैत छथिन। ई विधानसभा सम्भवतः ललित यादवके क्षेत्रमे अबैत हेतनि। आओर एहिठुनका स्थिति जे छै से देख सकै छियै। आओर राहतके नामपर जे छै से एहिठाम किछु नहि भेट रहल छै। पानिके आमदनी लगातार बढ़ि रहल छै। कोसीमे सेहो कोसीसँ पानि छोड़ल गेलैए आओर ओहिके बाद जे स्थिति छै से लगातार एहने विकराल छै आओर स्थिति लगातार आओर विकराल बनैत जेतै। राहतके नामपर हिनका सभक जे कथन छनि जे एखन तक हमरा सबके किछु नहि भेटल हँ आओर उम्मीद करै छी जे ई साल दर साल जे चलैवला प्रक्रिया छै से इहो साल अहिना ई सब जे छै से बाढ़िके दंश अभिशाप जे छै से झेलबाक लेल मजबूर रहतथि। सहयोगी विनीत मिश्र, राजेंद्र झा और राजीव चौधरी के संग ललित नारायण झा, बिजली, दरभंगा।